छी, माधव हमर नाम यो। नानी के कहानी पेज देखनाहर समस्त श्रोता के माधव राय के प्रणाम यो। धन्य भेल जिंदगी हमर जे जन्म लेलहुँ मिथिला धाम यो। अक्षय के लिखल मिथिला वर्णन सुनू श्रोता भगवान यो। जय धरती पर सिया बहिन अपाहुन छथि श्री राम, वैह नगर के वासी छी हम पावन मिथिला धाम। वैह नगर के वासी छी हम पावन मिथिला धाम। जात पात के भेद कोनो ने, सब मैथिल संतान रे। एखनो जैठा सुगा भोरे पढ़े वेद पुराण रे। भगवानों से पहिने अपना मैं के करी प्रणाम, वह नगर के वासी छी हम पावन मिथिला धाम। नीपल आंगन लिखल अरिपन संस्कार झलका बैरे। सामा झिझिया जट जटिना झरनी हिया जुड़ा बैरे। कौआ बाजै सँ पहिने पराती पर से गाम, वैह नगर के वासी छी हम पावन मिथिला धाम। भाईजी ई गीत जहन सुनै छियै ने, चाहे मिथिला में सुनी चाहे जतऽ दिल्ली में विद्यापति समारोह सब बहुत होइत रहै छै, सुनै छी तऽ लागैत रहै छै आ मिथिला पहुंच गेलहुँ। गामो में एकटा अलग लेवल के फीलिंग आबऽ लगै छै। तऽ ई गीत जे सनी भाई लिखने छथिन हुनका बहुत बहुत नीक लिखलनि। और अहाँ गंगाराम भैया तऽ पूरा की कही कोनो कमिए नहि छोड़लियै। हम सागर से किछु बात करब। एहि गीत के जे लास्ट अंतरा छै ओ हिंदी में कहै छै जहां न पहुंचे रवि वहां पहुंचे कवि। अंतिम जे लाइन छै जे हम नहि सुनेलहुं, शीश झुकौने धान लगै छै, कवि देखियौ कतऽ तक जा सकै छै। अनमन घोघ में कनिया रे, आंचर हरियर बाध लगै छै, पोखरि मुस्की चौअनिया रे। नेहक आंटी बोझ सँ भरल छै सबहक खरिहान, वैह नगर के वासी छी हम पावन मिथिला धाम। शीश झुकौने धान लगै छै, अनमन घोघ में कनिया रे। ओ सोचनाहार के लिखनाहार के अहाँ से तऽ बाद में गबै छी, जहन ओ कॉपी पेन कलम लऽ के लिखै छथिन हुनकर दिमाग कतऽ तक जाइ छै। सैल्यूट छै सनी भाई के, हुनकर बहुत सारा गीत इएह लेवल के छै, हम से हम देखने छियनि। और बहुतो छथिन जे गीतकार छथिन बहुत बढ़िया लिखै छथिन। लेकिन हम सागर से बात करऽ चाहै छी। सागर, अहाँके पप्पा तऽ हजारो गीत गाबि देने छथिन, बहुत गीत गबै छथिन। काल्हिो परसू एकटा गीत एलनि, बहुत नीक रहलै गीत, हमहूँ सब पर रील्स बनबैत रहै छियै। लेकिन सबसँ नीक अहाँके अपन पप्पा के सबसँ कोन गीत सबसँ नीक लागैया जेकरा गुनगुनाइत रहै छियै? हम एकदम इजी क्वेश्चन पूछि रहल छी, किछु सोचबाक नहि छै एहिमे, तऽ जे सबसँ नीक लगैया बाजि दियौ आ उएह गेबाक छै 2 लाइन। ओहे गाबैयो के छै। हाँ तऽ 2 लाइन देख लियौ अपन हिसाब से। हाँ पहिले एक 2 लाइन गेबाको छै। ये छोटकी भौजी। हाँ तऽ सुना देखलियै भाई, नेक्स्ट जनरेशन कहीं के भागि गेलखिन। बहुत बढ़िया गीत छै, बहुत बढ़िया गीत छै। ओ एहन गीत छै जे सएह ने छै, गीत एकटा एहन चीज छै एबाको जे बच्चो के नीक लागै छै। ये छोटकी भौजी लेवल के गीत छै कि सबके नीक लागि गेल तऽ चलि गेलखिन भाई के, लाज भऽ गेलै। आ छै ने पैसा, हम तऽ पहिले करै छलै हेजिटेशन, ओ कनी काल रहथिन तऽ हुनको कनि बुझेतै। नहि भाईजी, छोटकी भौजी गीत तऽ ओ सागरे की हमर 3.5 साल के भतीजी यऽ, ओकर एकटा चांद सनक मुखड़ा जहाँ गीत गेलहुँ ओ गीत हम कहि जते व्यूज है तकर हम नहि देखलियै हँ, लेकिन कियाकि बहुत ही बहुत अलग लेवल के बच्चा छै, ओकरो गीत ओकरो जे बजै छै 3-3 लाख आदमी ओकर वीडियो देखैत रहै छै। ओ गीत 3-4 बेर दिन में सुनै छियै। हमर माँ एलै गाम से, कहै छै गीत सुनलियै कोन बजै नहि छै पूरा पेट छै, कतऽ मुस्की वाला हुलकी वाला हुलकी वाला, ओ माँओ के हमर ओ गीत सुनबऽ लगै छै। अहाँके गीत में एकटा छै कि छोट बच्चा से लऽ कऽ सब केओ सुनि सकैया, और ई मेंटेन अहाँ कऽ रहल छी, बहुत बड़का बात छै भाईजी। एक्चुअली होइ छै कि एकरा जे ई जखन गीत गेलक ने तऽ एकर बड़का भाय उम्र रहै छै। तऽ हम कहलहुँ गीत गाबै लए, तऽ ओ छोटकी भौजी वाला जखन गीत गेलक तऽ ई अपन जे छै से अपन खोजबैत रहल गाबि कऽ, तऽ ओ उम्हर से कहलक जे हम बियाहे नहि करब। तऽ ओहो बगल मे पड़ि रहल छै, वएह देख कऽ लजा गेल। नहि फेर अथी तऽ भाईजी सही में ई गीत तऽ बहुत बड़ा बड़का ब्लॉकबस्टर छलै और एक तरीका से कहि सकै छी गेम चेंजरो छै अहाँके लाइफ के लेल। बहुत एहन गीत सब छै जे गेम चेंजर कहि सकै छी। तऽ एकटा छोटकी भौजी ओहि टाइम मे, अखन जे गीत गेलियै अखुनका टाइम मे जे किछु दिन पहिले ले लाखों आदमी देखलकै। और एकटा अहाँके शुरू में जे मिथिला वर्णन वर्णन गीत छलै मीनू शायद, एहन सुंदर नहि कोनो धाम यौ भैया। हाँ, एहन सुंदर ने कोनो धाम यौ भैया, और सुन पगली गे, ओ गीत केना बिसरि सकै छी। ई 4-5टा गीत तऽ अहाँके एहन छै जे हमरा लागैया कि हरेक जनरेशन के आदमी सुनने हेतै, हरेक जनरेशन के। और महादेव के हम आनंदे रहबै यौ। हाँ, हमर माँ के फेवरेट हो तऽ फरमाइश भाईजी करबे करब। अखनो अपना सब संगे 250 आदमी जुड़ल छथिन, तऽ अहाँ जहन अबै छियै तऽ हमरा लेल बड़ा खुशी होइ छै कि पूरा मिथिला बैस कऽ और बेसी आदमी जुड़तै तऽ हमरा आशीर्वाद दै के लेल। लेकिन अहूँ बुझैत हेबै जे इंडिया और श्रीलंका के मैच भऽ रहल छै। वन साइडेड मैच भऽ गेलै ने, विराट कोहली पहिलुके इनिंग मे एहन खेलेले जे 6-7 आउट भऽ गेल छै। जी जी। तऽ जी भाईजी, हाँ मैचो भऽ रहल छै भाईजी, देख रहल छथि। जी भाईजी, बहुत आदमी देख रहल छथिन। जी जी जी। हमरा हमरा पर एते बड़का ओ सब उपकार कऽ रहल छथि और अहाँके आशीर्वाद दऽ रहल छै, ताहिके लेल सब गोटे के बहुत बहुत आभार। जी भाईजी, और सच कही हम तऽ कतेक वीडियो बना लै छी, लाइव कऽ लै छी, यदि हम नर्वस होइ छियै तऽ 2-3टा नाम सुनै छियै तऽ ओहिमे सँ एकटा नाम अहूँ कहियै जे कनि मनि हेजिटेशन हमर अन्दर आबि जाइ छै, जबकि हमरा एहन बोल्ड लड़का बहुत कमे हेतै। ठीक छै, नहि नर्वस अहाँ होयवला लोक नहि छी, एहि दुआरे कि अहाँ बहुत नीक बाजै छी और अहाँ जे कोनो भी बात बाजै छियै से ओकरा ओहि हिसाबसँ देखियौ होइ छै कि जे जहिना हमसब कलाकार छियै तऽ प्रयास करै छियै जे जे गीत गबियै ओहि गीत के ओहि हिसाबसँ हम प्रस्तुति करियै, तहिना अहाँ जे कोनो बात के राखै छियै ओकरा ओहि हिसाबसँ अहाँ प्रस्तुति करै छियै, तऽ ई अहाँके बहुत पैघ खासियत अइ और एहिमे दिन दुना राति चौगुना अहाँ बहुत आगू बढ़ब, इएह माँ भगवती से कामना। देखियौ भाईजी, अखने देखते देखते 275 आदमी पार कऽ गेलखिन आ राधे भाईजी सेहो जुड़लथि हँ, ओ कहि रहल छथिन जय जयकार हेतै। तऽ हम चाहै छी कि हुनकर जो गीत छलै सुन पगली गे पागल के ये जमाना, ओ सिर्फ 2-3 आदमी के फायदा नहि देलकै। हम जे नया केओ मिथिला में सिंगर बनै छै ने, मानि लिअ कि ऑडिशन हेतै तऽ कहिया कहल जेतै सुन सुन पगली के गाना 2 लाइन सुना, तहन बुझबो तोरा कतना गीत अबै छौ। तऽ ओहि तरह के बहुत एहन कलाकार छै जे स्टेज पर अहाँ सब जे टीम में नहियो रहै छै, अहाँके टीम में नहियो रहैया, नया बनै छै, ई गाना सब दर्शक के घीच लै छै। तो एकटा बहुत पैघ हिट कहि सकै छी मिथिला के सुन पगली के। हाँ, आशीर्वाद तऽ एहि गीत के खूब भेटलै आ खूब सब गोटे सुनलखिन। और होइ छै कि जे कलाकार के एकटा गीत बीच बीच में जे हिट होइत रहै छै तऽ कलाकार मार्केट में बनल रहै छै। तऽ हाँ, मार्केट में बने वाला नहीं छै, मार्केट चलबे वाला छी, एहन बात नहीं कहियो। नहीं भाईजी, देखियो हरेक इंडस्ट्री पैघ रहे या छोट रहे, लेकिन रिप्रेजेंटेटिव भेट जाइ छै मार्केट का। ऑनलाइन कहि रहल छी, हमर तऽ एहन छै कि हम हरेक आदमी संगे ऑलमोस्ट एपिसोड करने छी और हरेक आदमी के अलग अलग तरीका से हम कहै छी, लेकिन हम ई बात करै छी मार्केट चलेनाइ मार्केट बननाइ दोनों बहुत डिफरेंस छै। और अहाँके देख के यदि मिथिला मैथिली में केओ आगू, और हमरा सब एहन यंग लड़का, हम सब कोनो गीत संगीत नहि गलाय भगवान देने छथि, यदि एहन एहन अट्रैक्टिव पर्सन देखाइ छै ने इंडस्ट्री में, तऽ हमरो सब कहै छै नहि ई सब कऽ रहल छै, हमहूँ सब कनि दोसर चीज कऽ के अबियै जे इंडस्ट्री कनि आगू बढ़े। तो अहाँ सबके छै भाईजी। कुंदन जी, होइ की छै जे अहाँ जामे तक कोनो क्षेत्र में काज में लागल छी तऽ अहाँ कखनो ई नहि बुझि सकै छियै जे हम बहुत ज्यादा कऽ लेलहुँ और हमही जे करबै सएह सही छै, बाकी सब किछु गलत छै। एहि दुआरे कि अहाँ अगर सब दिन नया किछु ने किछु अहाँके करऽ पड़त। और अहाँके अगर गीत कोनो भी, हम अहाँके अपन बात बता दी कि अगर हमर कोनो गीत नया रिलीज होइ छै, आब यूट्यूब एला से की भऽ गेलै कि 2-3 दिन पर एकटा गीत छूटै छै। और हम अपन बात बता दी कि हमर जे कोनो भी नया गीत आबै छै तऽ हमर जोश आओर जुनून वएह छै जाहि दिन हम पहिल गीत गेने छी। बिल्कुल, से देखै मे भेटै छै भाईजी। तऽ ई हम कखनो ई नहि मोन मे सोचै छियै जे हँ चललै तऽ बड़ नीक, नहि चललै तैयो बड़ नीक, ठीक छै, यूट्यूब छै, पाइ आबैया, पाइ कमाइ के एकटा साधन छै।